देखियौ, आइ हम पहुँच गेल छी 64 योगिनी रक्तकाली मंदिर। रक्तकाली मंदिर सहरसामे छै। बहुत सुन्दर, बहुत फेमस मंदिर छै। अंदर जाके चलू अहाँके देखाबै छी रक्तकाली मंदिर, 64 योगिनी रक्तकाली मंदिर। देखियौ पाछाँ अखन आगाँ मेन गेट के सीन छै, और देखाबै छी। इएह मंदिर छै श्री रक्तकाली 64 योगिनी मंदिर। ई अखन हम ओकर मेन गेट पर ठाढ़ छी और आगाँ मे अहाँके देखाबै छी की सब छै अंदर मे। ई बाहर मे देखियौ एतऽ जे छै से मिठाई के दुकान सब लागल छै। इहो साइड मिठाई के दुकान लागल छै। एहिसँ अहाँ लऽ कऽ अंदर जाउ, मिठाई लऽ कऽ प्रसादी भगवान के चढ़ाउ। चलू अंदर चलै छी। हम अंदर आब पहुँच गेल छी। ई जे सीन सब देख रहल छियै 64 योगिनी रक्तकाली मंदिर के सीन छै। चूँकि मेन मंदिर ई छियै, काली मैया के मेन मंदिर ई छियै रक्तकाली मंदिर। ई अंदर के सीन हम अहाँके देखा रहल छी। ई पूरा देखियौ 64 योगिनी कल्याणी मंदिर ई अंदर में छै। ई सब सबटा अंदर के सीन छै। ई देखियौ ई मैया के मेन मंदिर छै 64 योगिनी रक्तकाली मंदिर ई छियै। ई अंदर आउ और हम अहाँके देखाबै छी। ई सब फुलवारी सब लागल छै। एहि अंदर में अहाँके एकटा जे छै से राधा कृष्ण के मंदिर सेहो छै। देखियौ ई राधा कृष्ण के मंदिर छै। ओहि साइड बहुत बड़का एगो गिटार बनल छै, जेके अंदर में मंदिर छै। ओतऽ से अहाँ देख सकै छी। एहि जगह पर जे छै इहो कोनो मंदिरे छै। अंदर हम जायब तखन हमरा पता चलत। इहो माता के मंदिर छै। एतऽ अहाँके जे छै से इनार छै। एहि साइड अहाँके जे छै से पूरा बनल छै। ई देखियौ पहाड़ टाइप के ई मंदिर बनल छै। मंदिर के साइड ई अंदरे में छै। ई सब सबटा रक्तकाली मंदिर अंदरे के सीन छै, कैंपसे के सीन छै। ई सब देखियौ ई सब सबटा जे छै से मंदिर ई हमरा लगैया ई अहाँके एतऽ हवन तवन होम तोम होइया तकर सीन छै। ई एहि साइड अहाँके हनुमान मंदिर यऽ और देखाबै छी, आगाँ चलै छी। ई बजरंगबली के मंदिर छै। ई सब सब सीन जे छै से अंदरे मंदिरे के सीन छै। ई देखियौ अहाँके भगवान के लिंग के तरह बनायल गेल छै। महादेव के शिवलिंग के तरह ई मंदिर छै, देख सकै छियै। देखियौ ई रक्तकाली मंदिर के सीन छै। ई अहाँके जे छै से अंदर आबि गेलहुँ, ई मैया दुर्गा के मंदिर छै। ई चारू साइड कैंपस के सीन छै। इएह छै रक्तकाली मंदिर के कैंपस के अंदर के सीन। ई देखियौ एतऽ पृथ्वी के सीन बनल छै। पृथ्वी के हाथ पर लेने यानी पृथ्वी भूमि मैया के सेहो एतऽ जे छै से अथी बनल छै, देख सकै छी। चलू और आब अंदर में और किछु देखाबै छी हम। ई बजरंगबली के मंदिर सेहो एहिठाम यऽ। एहि साइड देखियौ, दूर से देखियौ मैया के मंदिर। अंदर जाके चलू आब हम अहाँके हम देखाबै छी। ई सीढ़ी छै, सीढ़ी से हम अंदर जा रहल छियै। जय मैया माफ कऽ दिहऽ। अंदर फोटो लेनाइ अलाउ नहि छै, ताहि दुआरे जे छै से हम अंदर के सीन अहाँके नहि देखा पायब। ई बाहर के सीन लेकिन देखियौ, ई बाहर के सीन छै। ई रक्तकाली मंदिर के सीन छै। ई देखियौ मेन गेट छै। कते सुन्दर फुलवारी फूल सब सजायल छै से अहाँ देख सकै छी। फूल सबसे कतेक सुन्दर तरीका से सजायल गेल ये। ई मंदिर देखियौ 64 योगिनी कल्याणी मंदिर छियै। ई मंदिर जे छै से अहाँके एक पहाड़ के तरह हिनका बनायल गेल छै। ई मंदिर अहाँके हर जगह भेटल देखै लए नहि भेटत।